नमस्कार प्रणाम सब गोटे के स्वागत करै छी फेर से अपन राइटर आर्यन चैनल में। और सबसे पहले अहाँ सबके लेल बहुत बहुत सॉरी कि टाइम नहीं मिल के कारण जैसे वीडियो अपलोड नहीं कऽ पौलियै और बीच में जे से लगभग एक महीना के गैप भऽ गेलै, कुछ मुश्किल छलै। चलू आब फेर से लगातार अहाँ सबके नया नया सॉन्ग्स नया नया मैटर आपके सब आदमीके लेल मतलब मिलैत रहत। और आइ ज़्यादा टाइम नहीं लायब, स्वागत करै छी फेर से अहाँ सबके बीचमे एगो सैड सॉन्ग लऽ के एलियै बाजी हम। और बहुत अच्छा सैड सॉन्ग है, अहाँ सबके कुछ मुखड़ा जे है से सुनबै छी। और जेनाकि एहिपर देखै छियै दायल है स्क्रीन पर लिखल है, छोड़ि कऽ हमरा तू पिया घर जेबही, अपना दीवाना के जान तू भुलेबही। ओकर बाद शॉर्ट लाइन एना है, जइहे तू हमरा गे दिल से निकालि के, दू बेर है। ओकर बाद मैटर छै, अपन जिंदगी गे सोना जी ले तू प्यार से, सैड सॉन्ग है। और चलू अहाँके हम डमी सुनबै छी, कनि सर्दी खाँसी और तबियते खराबके लऽ कऽ हम जे छै वीडियो अपलोड नहि कऽ पाबि रहल छली। छोड़ि कऽ हमरा गे पिया घर जइबही, अपन दीवाना के जान गई भुलैबही। हाँ, छोड़ि कऽ हमरा गे पिया घर जइबही, अपन दीवाना के जान गई भुलैबही। जइहे तू हमरा गे दिल से निकालि के, ओ जइहे तू हमरा गे दिल से निकालि के, अपन जिंदगी गे सोना जी ले तू प्यार से, अपन जिंदगी गे सोना जी ले तू प्यार से। बस मुखड़ा नहि है। ओकर बाद अंतरा के तरफ लऽ चलै छी अहाँ सबके बीच। अंतरा जेना लिखल है पर, रोज रोज हमरा सपनमा में अइबही, आबि कऽ हमरा गे बड़ तड़पैबही। है मतलब ऊपरका दू बेर है और निचका जे है से ऊपरका दुनू पहिले दू बेर गबैके है, तकर बाद फेर तेसर लाइन जे गबैके है ओ सिर्फ निचका रहतै, आबि कऽ हमरा गे बड़ तड़पैबही। अहाँके हम सुनबै छी फेरसँ डमी जे अंतराके डमी है। रोज रोज हमरा सपनमा में अइबही, आबि कऽ हमरा गे बड़ तड़पैबही। रोज रोज हमरा सपनमा में अइबही, आबि कऽ हमरा गे बड़ तड़पैबही, आबि कऽ हमरा गे बड़ तड़पैबही। भले हम जिंदगी ई जीबै मुश्किल से, भले हम जिंदगी ई जीबै मुश्किल से, अपन जिंदगी गे सोना जी ले तू प्यार से, अपन जिंदगी गे सोना जी ले तू प्यार से। आइ बस एके गो मुखड़ा लिखलियै और दोसर मुखड़ा जे है से अहाँके लास्टमे अंतरा अहाँके हम व्हाट्सएप पर कऽ देब, जे पोस्टर पर व्हाट्सएप नंबर देल है, अहाँ सब व्हाट्सएप करू। व्हाट्सएप पर अहाँ सब जकरा जे गाना चाही, जे पहिले हमरा व्हाट्सएप करतै हम ओकरा अहाँके भेज देबै गाना। और ई कोइ गा सकै है, मतलब ककरो लेल रोक टोक नहि है, फुल एंड फ्री है, कोनो चार्ज नहि है अहाँ सबके लेल। बस अहाँ सब प्यारा सा कमेंट और लाइक वीडियोके जरूर करब, जैसे हमरो हौसला बने कि हम अहाँ सबके लेल अच्छा अच्छा गाना और इससे भी अच्छा अच्छा मैटर अहाँ सबके लेल लिखू। तऽ बस अहाँ सब अपन प्यार दुलार बनेने रहब। और अहाँ सबके कोनो वीडियो पर मतलब गाना मतलब लिखबैके हुए कोनो ट्रैक पर या नया मतलब सॉन्ग, तऽ जरूर अहाँ सब कमेंट करू या फेर व्हाट्सएप नंबर पर अहाँ व्हाट्सएप करू, जरूर अहाँ सबके मिलत। तब तकके लेल धन्यवाद और आइके वीडियोमे बस एतबे।